आओ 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 लिया लक्ष्मी गणेश के मूर्ति लिया दीपावली के समय छै। आ मनसुखा भैया। हाँ हाँ। ओ दहक न हो दीपली दहक न। केतना में दैया? ई लक्ष्मी गणेश के जोड़ा छै। कहाँ से उठले? हियाँ से। ई एक एक 100 रुपया के छियै आ ई 120 के छियै, 130 के छियै। हमरो दहक न दीपली दहक न हमरो। कगो लेबहक? पाँच पाँच गो दऽ दहक न, 5 गो दहक तऽ। कम ना करबै दुनू। 5 गो दीपली दहक, एगो अच्छा, मूर्ति दऽ दै छियै, दहक। दै छियै, दै छियै। कम करू। बुझला? पाँच गो? हाँ हाँ, 5 गो। आहो। आय। ई दीपली लऽ कऽ की करबह? अरे की करबै, आय हो दिवाली के टाइम छै कन तऽ दिवाली में नहि जाबे हो। हाँ हाँ। आय। ल। रख रख जा। आय हो ई देखा को के है? के झरवा भैया के मैं है कन हो। आ ये काकी बोले ना। ये काकी ये रुकू ये काकी। अरे बा काकी अहाँ किया कानै छी? आय आय ये दीपावली के टाइम छै कान आ तब अहाँ भरल पबनी के टाइम में अहाँ कानि रहल छी। आ ये पाबनि तिहार के दिन छै कान, पाबनि तिहार के दिन में तो ओनाहितो लोक हंसी खुशी में रहल। बौआ। आ पाबनि तिहार के दिन में अहाँ कानि रहल छी। जकर कथी लए कानैया? कथी होल? कनिया, देखियौ ये जकर बेटा पुतोह अगर कुपात्र निकलि जाइ छै हाँ। तऽ कुपुत्रा के माय बाप एनाही जे छै से रन बन भटकै छै आ कतौ जे छै से मरि खेप जाइ छै। तऽ हमरा लेल कोई दीपावली नहि, कोई लक्ष्मी पूजा नहि बौआ। अरे काकी बात की भेल से बतेबै तहन ने बुझबै हमहूँ सब। की भेलै? आँय? हाँ। बात पूरा बुझबै तहन ने। अहाँ पूछै छियै तऽ घर के खटी तऽ नहि बतायल जाइ छै, लेकिन बतेबै नहि तऽ फेर अहाँ सब समाज बाबू कोना अहाँ सब बुझबै? सही बात है, बताओ समाज बाबू छै अरे यहाँ हम पर। देखियौ हम सब देखियौ किया रहै छियै समाज में, किया रहै छियै? इएह सब सुनै दुआरे ना आ लोक के कहबै ई हाँ। काम नहि करही। आँय? समाज है किया? बाजू बाजू। बौआ अहूँ सबके माय बाप यऽ। हाँ है कन लेकिन एना अहाँके कनिया नहि करैत हथिन माँ के। ए से किया करतै? हमर पुतोह करि रहल छै। कथी कहला? से बात है कहाँ? कखनो नहि खायल अन्न पचऽ दै छै, नहि किछु, बाप रे कखनो बाप, नहि घर में नाइक देखऽ बात है। चाहै छै। देखियौ हमर बेटा भौजी। जखन आबै छै हाँ। तखन तुरंत रंग बदलि जाइ छै गिरगिटी नहि। हम मायके ही करै छै, मायके ही करै छै। आ जखने हमर बेटा चलि जाइ छै बौआ बाप रे बाप। तऽ एक चुरू पानि नहि खाय लए। देखै छियै बौआ 2 दिन के रोटी रे भूखसँ नहि रहल गेल तऽ खाय लए बैठलियै। एहन और तऽ मालो जाल के नहि दै है गन। जब खाय लए बैठलियै छीन कऽ फेंक देलकै आ मारि थप्पड़ बुझियौ तऽ। मारि सबर पुतहु आ ना एकदम। सातो मुदे दुश्मनो के करे है कना ना। आँय? आ केना ई सासु माय के करे है कन? पोता पोती नहि ये? ना ओना नहि हेतै। सब गोरा कनि चला ना, कनि समझाबै छै ढोरबा भैया के। चलू समझाबै छै। अरे कहबै हो। चलू ने सब गोरा कहबै। चलू। लेकिन अहाँ सब जाउ कहू। हम नहि चलिए। ना ना चलियो चलियो। हम नहि वापस काकी। अब घर नहि ए हे जेबै हे। बौआ। अरे जेबै नहि तऽ केना हम सब कहबै? आँय? अरे अहाँ रहबै तभिए ने हमहूँ ओकरा दूगो बात कहि सकै छियै। आ नहि रहबै तऽ हम केना कहबै? एना गाय चलू सब मिल के बाजबै ने, सब चलू मिल ना, के बोलबै। सब मिलकर दुसबै ना तब ठीक होतै ओकरा। अहाँ सब अहाँ कहलक हमरो करतै, कल हुनको करतै, सबके ने बात। आइ आइ अहाँके पुतहु करै है कान, काल्हि भेने हमरो माय के हमर पुतहु करतै ओना बौआ तऽ हम करे देबै यै? आँय? अब ई बात ओकरा कहल नहि जेतै, दबारबै नहि। लेकिन आइ दबाई कऽ अहाँ सब चलि एबै, बिगड़तै सीख ले। फेर काल्हि हमरा फेर वएह गंजन करतै, वएह करतै। आब हमरा अरे दुनिया में कुछो नहि करे देबै, कुछो नहि, बुझलियै? चल गा। जाइ छियै एखन के हम बतबै छियै। आउ ने है ढरवा भैया, ढरवा भैया है बाहर के लाके ना बाहर मगिया निकलो ना हो। हर हमेशा घरे में घुसल रहा है मगिया। आइ हो केहन भऽ गेला, केहन भऽ गेला? जे माय तोरा जन्मेल का ओकरा तू मारि पीट के घर से बाहर भेल। है केहन छी? हां एना साथ मारल है गन। की भेलै? 9 महीना बट। ढोलक आ पोसलक। घर डलै है, लोल बोलै है। आय जाय अखने तऽ जे है दुनू आदमी जे है समझलिए बुझलिए हन। है, तू आ तऽ जे चुपे घर रह। छोड़ के भागि गेलै अगाड़ी। हम तू कहलियै तऽ चुपे रह, तोरा कहल में कनिया नहीं ह। आय आ ओकरा कुछ कनिया कहै नहीं कथी लए छ करै से माय के छियै? साथ एहन सुलूक करे है कर। कथी के लिए हम आए एहन तरह के व्यवहार करे हकन करत बेटा पुतहु दुनू ऐसे। सास पुतहु के की भेलै कहाँ भेलै से देखलियै बुझबो नहि केलियै ओहि दुआरे हम बहू के मारबो केलियै समझेबो केलियै की मारबहक आ पूरा बात बुझते छलियै कि माय जे अंगना से निकलि गेलै बाहर ई कहते नहीं, नहीं नहीं, बेचारी एते के नहीं करियौ। बेचारी के ओते दुख होय त घर में रहते हो घर में तोरा रहते रहते एते दुख आँय? आँय बेटा के जन्मेलकै लोग किया एते दुख किया जन्मेलकै बेटा के अरे बेटा के लोग तऽ एहि दुआरे जन्माबै है कन कि बेटा रहत बेटा के पोसि पालि के नमहर करब शादी विवाह करब पुतहु आयत आ पुतहु सुख के रोटी हमरा देत आँय आ सुख के रोटी दै के बदला में दुख दै है कन देखी चूड़ा एहन तरह के बात होय के चाही हमरा तरफ से जे है कोनो तरह के दिक्कत नहीं है जे खाइ छै से हम माय के खुअबै छै पियबै छियै आब ई सास सुखल पुतोह रोटी में कोन देलियै। बात चलै है से हमरा पूरा जानकारी नहीं भेटै है आँय आब एकरा से पूछै छी ई कहीं जे है हमरा जे अंठा दै है बात के भुलछिया दै है आ ओहो जे है खुलासा बात हमरा नहीं कहै है तोरा कन्ना कहता ई बेचारी कन्ना कहता हम जब कुछ सब कहै बात हमरा सबके कहलक हमरा सबके कहलक बेचारी उ 3 दिन का रोटी देखेलक हमरा देखियो कन देखै छ कतऽ रखलियै देखा दियौ कन उ 3 दिन का रोटी जाइ छलै बेचारी खाइ लए आ से रोटी छीन के फेंक देलकै आँय आ मारलक पिटलक 3 दिन के रोटी बुझा बाप रे बाप केहन है के देखा देखियौ रोटी बाप रे बाप आँय देखियौ तऽ छुइते माथा धाय आइ धाय हो टूटि जब रहलै। खाइ लए नहि तू सब दै छहक आ नहि पूछै छहक आ मारबो पिटबो करै छह एहि तरह के बात होइके चाही हो आँय की की सुन देख रहलियै हम तोरा आ तुरते में ते तोरा देखै ह तोहर बहू कि तुरते में गिरगिटी जकाँ रंग रूप बदलि लेही कर एह मैं एहन छै मैं ओहन छै मैं की खेतीन की खे पीतीन से सब करे लगै छै हाँ हाँ एकरा जे घरे में नहीं रहा दै छै बुझल हाँ की रहबै एकरा ना घर में ना देखा। ना बांस रहतै ना बोसरी बजतै ऐ देखा देखा नहि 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 हम नहि, एते नहि हम सब करियौ। ई ई नहि आइ कहब से हमरा पता लगल कि हमरा माय के 3 दिन के जे सुखला रोटी बसिया खुएलक हन सही बात कह एखन सही बात कह आई जा ई बात के जानकारी हमरा मिलल हन आ ये जनैते अहाँके अपन माय तनैते साउस माय साउस के साउस जकाँ मानबै तहन ने अहाँके बेटी जकाँ मानबै यै आँय, बोरिया बिस्तर ले बोरिया बिस्तर ले अखनी अखनी चल जो जो नहीं रहा देखक आई से जे है से हम ओकर रिश्ता खत्म हो ना हमरा से तू भनैया ना तोरा से हम भनेबो चल निकल यहाँ से हम नहीं कतौ जेबै हम नहीं कथी नहीं कतौ जेबै हम सब है नहीं तऽ बौआ, बुढ़िया के मारबै बौआ। बुढ़िया के मारबै आँय एना नहीं तऽ कर एना कथी लए करबै एहन काम करबै अहाँ सब पुतहुमे? बौआ तू हमर बात मान बेटाके सामने कनिया के घर से निकालबी लड़ाइ करबै आ सुनबै घर के इज्जत के घर से निकालबी तऽ समाज लोग दुसतो हंसतो ठीक है एहन नहीं ठीक हो। कर नहीं कर एहन बाबू। एहन आदमी के रखे घर में आय एहन आदमी के रखे घर में हां आय जकरा माय के केहन माय नहीं आदमी बुझा छियै अहाँ? आ ये क्या गोरा छियै अहाँ ये क्या गोरा छियै घर में एगो साउस छियै आ एगो पुतहु है कना एगो घर वाला ये आँय ने दियोर है ने ननद है कन आ तब एहि तरह के बात करबै बुढ़िया के साथे बुझियौ तऽ ई सब नीक बात भेलै जाय ई हमर जन्म दाता हमरा जन्म देलकै आ बेचारी के तू कल पे भी तऽ गाँव भऽ कऽ रहबे तू आय बात सही करै कहै है छियै। कन बक सही कहले अहाँ सब हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै जे माय समान साउस के हम एते दुख देलियै एते दुख देलियै नहि कानू नहीं कानू सही कहली बौआ अहाँ जेहने हमर माय तेहने साउस माय माय हमरा माफ कर देथिन माय हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै माफ कर देथिन हमरा आइ के बाद हिनका साथ एहन सलूट हम कहियो नहि करबै माय कहियो नहि करबै कनिया माफ कर दे ई नहि एखन पैर पकड़ै छै आ बाद में जाके हम सब चलि जायब तऽ पैर घीच देबै नहि बुआ नहि ताकि मुँहे भरे बेचारी गिर हम जाए ना समझ छियै हम किनको समझ नहि पेलियै कनिया अब समझ में आयल सही कहै छै माय कहावत ई में जे एक माय बाप मिल कऽ 10 बच्चा के पालि लै छै एगो और माय 10 बाप बच्चा हाथ मिल कऽ 10 गो बाल बच्चा एक माँ के नहि पालि सकै छै कनिया नहि पालि सकै छै माँ हम इनका हम कुछ नहीं कहबे कोनो तरह के दुख नहीं देबे हम इनका ओन्ना नहीं होतो कान पकड़ कान पकड़ के पांच गो उठ भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै ए हे हे समाज के भऽ बीच गेलै में समझदारी कबूल आबि गेलै करवा- एकरा समाज के बीच में कबूल करवा लै छियै ना अरे नहि कबूल हेतै कहीं तऽ भऽ सकै नाटक बदे कहैत होत नहीं काकी ई नाटक नहीं बौआ कहलू आब कोनो तरह के बात हुए न तऽ हमरा सबके बतायब नहीं बौआ बुझि गेलियै एहन आ भौजी एहन काम अहाँ कखनो नहि करब कखनो नहि करब जतेक साउस मायके अहाँ सेवा करबै ओते नेवा पाबू सही कहलिए जाओ हम कहियो हिनका दुख नहीं देबे यार चलो जाओ जो आ नीक जकाँ जे हमरा माय के सेवा सत्कार कर ढोरबा भैया आज के बाद कंप्लेन सुन लेलियो कि तू ही रहबा घर में कि हम ही रहब ढोरबा भैया हां चुनल तू हो आब कनी देखैत रहिया बुझि गेल हँ बुढ़िया के के देखनहार है कन तू हो कनी देखैत रहिया हमरा तरफ से कोनो तरह के दिक्कत नहीं है बुझल ही जा कहै इएह छला मौगी जे है ने कोन खानदान के है की है कहाँ है से नहीं जान की कहै बात छै नहि, आब समझ गेलै समझ गेलै कतनो तूहो समझाबै समझा छियै दियौ। बात नहीं समझै समझा दियौ जा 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 ठीक है जा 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 देख लेलिए दर्शक बंधु अपने सब आँय अरे एहन एहन तरह तरह के बात अपना समाज में अखन तो घटना घटि रहल हन आँय लेकिन ई सब नहीं हेबाक चाही ई सब नहीं हेबाक चाही यौ एगो माय बाप 10 गो बाल बच्चा के पोसि पालि ले हकन लेकिन 10 गो बाल बच्चा मिलके एगो माय बाप के पोसल पालल नहीं चाहे कन आँय ई सब कोनो नीक बात है यौ यौ जनैते अहाँके पोसि पालि के बड़ा केलक हन शादी विवाह केलक हन आँय परिवार अहाँके आयल तऽ ओहि साथमे परिवारोके देखियौ अहूँके परिवार है कन तऽ परिवार अपना साउसोके देखतै आँय आ आ साथमे माय बापके जते सेवा करबै ओते नेबा पेबै आ एहन तरहके बात हेतै से केना नीक लगतै जेहन गलती ई सब केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब।